नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। नीति तथा कार्यक्रम आगामी 19 आ बजेट 30 गते सदन में प्रस्तुत करक सरकारक तैयारी। माओवादी सचिव सीपी गजुरेल द्वारा अध्यक्ष प्रचण्ड के संसदीय दलक नेता से हटावक चेतावनी आ एमाले नेता ओलीक अभिव्यक्ति प्रति अधिकार कर्मी द्वारा भर्सना। एकीकृत नेकपा माओवादी सचिव सीपी गजुरेल पार्टी अध्यक्ष प्रचण्ड के संसदीय दलक नेता से हटावक चेतावनी देलनि अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत उपाध्यक्ष किरण पक्षधर मानल गेल सचिव गजुरेल मंत्री परिषद के समावेशी नहि बनाओल गेल तऽ संसदीय दलक नेता परिवर्तन भऽ सकैत अछि चेतावनी देलनि। 159 सभासद हस्ताक्षर कयने प्रस्ताव कार्यान्वयन नहि भेल तऽ संसदीय दलक नेता परिवर्तन करक प्रस्ताव आगू आबि सकैत अछि गजुरेल बतौलनि। पार्टीक अध्यक्ष आ संसदीय दलक नेता एके व्यक्ति होबक कोनो नियम नहि छै उल्लेख करैत परिस्थिति आयल तऽ अध्यक्ष बाहेक के नेता सब सेहो संसदीय दलक नेता भऽ सकैत अछि गजुरेल स्पष्ट कयलनि। अध्यक्ष प्रचण्डक नेतृत्व के अखन परीक्षा के घड़ी आयल अछि उल्लेख करैत अध्यक्षक नेतृत्वक भविष्य निर्धारण करतै गजुरेल बतौलनि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आगामी 19 गते संसद में सरकारक नीति तथा कार्यक्रम पेश कर रहल छथि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय राष्ट्रपति से परामर्श कर 19 गते नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत करबा लेल संसद से आइ पत्राचार कयलक अछि। विगत वर्ष समय पर बजट नहि लाबि सकलाक कारणे सरकारक नीति तथा कार्यक्रम पेश नहि भऽ सकल छल। तहिना नया आर्थिक वर्ष 2068-69 के बजट 30 गते संसद के बैसार में अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी द्वारा प्रस्तुत करक कार्यक्रम अछि। मानव अधिकार कर्मी सब एमाले नेता केपी ओली काल्हुक अभिव्यक्ति के भर्सना कयलक अछि। ओलीक कहब दंडहीनता के प्रश्रय देने अधिकार कर्मी सभक कहब छनि। पत्रकार ऊपर भेल आक्रमण के विरोध में नेपाल पत्रकार महासंघक आंदोलन प्रति एकबद्धता जनबैत अधिकार कर्मी सब आरोपी के बचाबय वाला कोनो प्रकारक अभिव्यक्ति के भर्सना कयल जेतैक जनौलनि अछि। विराटनगरक पत्रकार खिलना ढकाल ऊपर कयल गेल आक्रमणक प्रमुख योजनाकार के आरोपी परशुराम बस्नेत के संरक्षण देने युवा संघक अध्यक्ष महेश बस्नेत के ओली काल्हि एकटा सार्वजनिक कार्यक्रम में शाबाशी देने रहथिन। अधिकार कर्मी सब ओलीक एहि अभिव्यक्ति के राजनीति स्तर से संरक्षण कयल गेल दंडहीनता बतौलनि अछि। पत्रकार महासंघक आंदोलन प्रति एकबद्धता जनबैत आरोपी के कोनो हालत में कानूनी दायरा में लाबऽ लेल एवं बढ़ि रहल कानून विहीनताक अवस्था के अंत करबा लेल सबके एकजुट भऽ कऽ लगबा लेल नेपाल बार एसोसिएशनक अध्यक्ष प्रेम बहादुर खड़का, मानव अधिकार कर्मी रेणुराज भण्डारी, चरण प्रसाई, प्रदीप पोखरेल सहितक अधिकार कर्मी आग्रह कयलनि अछि। महासंघक पूर्व अध्यक्ष विष्णु निष्ठुरी विराटनगर घटना के स्वतंत्र रूप से अनुसंधान करबा लेल मानव अधिकार कर्मी सबसे आग्रह कयलनि अछि। महासंघक अध्यक्ष शिव गाउँले पत्रकार सभक आलोचना करक क्षमता ऊपर दावा बाजल गेल उल्लेख करैत विराटनगर घटना कोनो एकटा पत्रकार ऊपर के आक्रमण नहि लोकतंत्र ऊपर के आक्रमण अछि बतौने छलखिन। सभामुख सुभाष चन्द्र नेवांग कहलनि जे 5 सूत्रीय सहमति कार्यान्वयन के अनुगमन करबा लेल काल्हि धरि संसदीय समिति के गठन भऽ जेतैक। संविधान सभा परिसर में आइ पत्रकार सब से बातचीत करैत दलक नेता आ प्रमुख सचेतक संगक विमर्श में काल्हि धरि संसदीय समिति गठन करक सहमति भेल नेवांग जानकारी देलनि अछि। समिति 17 से 19 सदस्यीय रहतैक नेवांग बतौलनि। समिति में माओवादीक 4, कांग्रेस, एमाले, संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ छोट दल से 2-2 सदस्य एवं महिला के समानुपातिक सहभागिता रहत बताओल गेल अछि। संविधान सभाक समय बढ़ाबक क्रम में जेठ 14 गते तीनू पैघ दल बीच भेल 5 सूत्रीय सहमति के संसद अनुमोदन कयलक अछि। सहमति कार्यान्वयन अनुगमन के लेल सभामुख नेवांगक संयोजक में संसदीय अनुगमन समिति गठन करक चलि रहलाक बादो दल सब प्रतिनिधि के नाम नहि पठौने छैक। सुरान घोटाला प्रकरण में भ्रष्टाचार मुद्दा खेप रहल दूटा पूर्व प्रहरी अधिकृत के घर में अदालत आइ तामिली सटलक अछि। घटनाक मुख्य आरोपी पूर्व प्रहरी महानिरीक्षक ओम विक्रम राणा के ललितपुर कुसंती स्थित निवास में ललितपुर अदालत के कर्मचारी सब पत्र साइट देलक अछि। पत्र में राणा के आइ के दिन से 15 दिन भीतर में अदालत में हाजिर हेबाक आदेश देल गेल अछि। अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग घोटाला प्रकरण में दोषी ठहरा कऽ मुद्दा चलला के बाद राणा संपर्क विहीन भेल छथि। एहिसँ पहिने पत्र बुझाबऽ गेल अदालतक कर्मचारी सबके राणा अपन वकील सबसँ विमर्श कयला के बादे पत्र बुझब कहैत फिर्ता पठा देने रहथिन। तहिना पूर्व प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक मदन खड़का के घर में सेहो अदालत आइए तामिली पत्र सटलक अछि। करीब 3 सप्ताह पहिने विवादक बीच दिल्ली से बाहर पठाओल गेल योग गुरू बाबा रामदेव आइ फेर एक बेर दिल्ली पहुंचल छथि। दिल्ली में 4 जून के राति में बाबा रामदेवक अनशन के क्रम में पुलिस कार्रवाई भेल रहैक। बाबा रामदेव पत्रकार सबसँ बातचीत करैत आइ फेर केन्द्र सरकार के आलोचना कयलनि अछि। बाबा रामदेव कहलनि अछि जे पहिने ई सरकार मात्र भ्रष्टाचारी छल, आब अत्याचारी सेहो भऽ गेल अछि। 4 जून के राति में पुलिस हुनका गिरफ्तार करबा लेल नहि, समाप्त करबा लेल आयल रहैक रामदेव फेर एक बेर आरोप लगौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। नीति तथा कार्यक्रम आगामी 19 आ बजेट 30 गते सदन में प्रस्तुत करक सरकारक तैयारी। माओवादी सचिव गजुरेलद्वारा अध्यक्ष प्रचण्ड के संसदीय दलक नेता से हटावक चेतावनी आ एमाले नेता ओलीक अभिव्यक्ति प्रति अधिकार कर्मीद्वारा भर्सना। एखनुक समाचार एते समाप्त होइत अछि। समाचार ल उपस्थित आब नमस्कार। अरे भाई की सुनू, सुनू आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।